आब एतना पैसा छै, 10 कट्ठा पटेना छै, ई गहूँम पटेलकै तकरा दिअ पड़तै मशीनवलाके। राखि दै छी। बुढ़िया तो सुति रहल है। मुचोनिया बुढ़िया दिनों में भैंस दिखा सुते ही। मुचोनिया देख लेती तो फंस जबी पक्का। सुति रहले, अभी निकालबै। बुढ़िया कुशलिया एनी टाइम रखने रहे। जो हाथ लगले। चोरनिया बुढ़िया सुतल है दिने में भैंसी खा काटि काटि कऽ, लेकिन एकरा तऽ पते नहि एकर ढोआ गायब भऽ गेलै। हमर नाम थोड़ी ना लगते, लगते घोघ वाली के नाम। हमरा पते सबको नहीं करते, हरदम रहे मुगी के लिए टॉर्चर करे। हम तो उन्हें तो धनिक बाप के बेटी छी, तो कहती धनिक बाप के बेटी थोड़े। छोड़निया बुढ़िया जाए नहीं जाए। ले जल्दी निकल तो जान नहीं बस तू कहीं जाए नहीं गेले तो लेने के देने पड़ जाते। लगते मुगिए के नाम हमर थोड़ी ना फंसते। बिहान भए गेलै। सीताराम सीताराम। कते बेर भए गेलैए, हम दोहरा कऽ सुति रहलियै, नींद चलि गेलियै हम। हे राम हे भगवान सीताराम। धियापुता देखियै दुआरि पर उठलै कि नहि उठलै, सेटा सुतले छै कि उठलै। नया हमरा बाबू भेजलकै हन पैसा ले, 10 कट्ठा जे जमीन पटा देने छलै खेत, गहूँम जे हमर पटा देने हाँ। रह, तोरे मशीन रह? हाँ, हमरे मशीन। ए ओकरे बेटा छी तू? हाँ। अने सुन बौआ, हाँ। तू जो हम लए कऽ पैसा आबै छौ, औझका ना कहने रहियै तोरा बाबूके दए देबै। ठीक छै, हम जाइ छियै, ठीक कहि छै देबै। चले जा। एहि छौड़ाके पैसा दए दैतियै, ई कोनो ठिना धिया पुता जे दारुए पी लेतै, किछो कए लेतै, ओकर बाप कहतै हमरा नहि देलक। बोलू ओकरा बापेके मंगनेके हाथमे के जाकऽ दए देबै, धिया पुताके नहि देबै। देखिए पैसा छलै हँ। अरे गो पैसा के लए लेलकै हमर एहिठिनासँ? 2000 टाका हम राखबे केलियै, सुतै छलियै तऽ। गो बा गो, 2000 टाका रखने छलियै गो घरमे। गो गो बाबू गो, अखनी हम कहलियै गहूँम पटेना छलै गो, मशीन वाला के दए देबै, कहाँ छै टाका गो? एगो 2000 टाका रखलियै, कहाँ छै? एहि सबमे की देबै आब हम मशीन वाला के गो? ओकर बेटा आयल रहै, घुरा देलियै। हम कहलियै जाइ छियै लए कऽ जेबै, ओकरा बापके हाथके दए अयबै। ई हमरा घरमे ई जासूरी सब हमरा घरमे गो गो जासूरी। एना सुन तऽ, सिरौनीमे सब पैसा लेली तू हमर? नहीं मैं हम पाई नहीं अखन लेली। मशीन वाला आयल छलै, ओकरा हम की देबै हमे? आँय? पाई हरा गेला। 2000 टका हम सिरौनी में रखने रहियै, अखनी हम सुतलियै आ नींद के तैमे हमर पैसा टप भए गेलै। 2000? गै चोरनी, आ गै चोर के बेटी छी गै, आ गै चोर के हम जन्म पाई नहीं लेले छी अहाँके। तोहर काम छौ। सुनू ना, तोरा आँखो मुँह लगै छौ चोरबे के बेटी जकाँ। कहीं दीदी के जरूरत है होते तो हे गे बजले ना तो कह दी छखिन तो वन बात नहीं बजिए जे तोर जते के साड़ी हो ना ओते के हमर मंगल सूते ओइ से डबल पैसा के। ए उ छै छुबै वाला। भैया हम आके पाई सोना नहीं के लेली। लिट्टी जे फेकल रहै तऽ हा लाख लाख टका तऽ तोकरो ने छूटते उ तेहन घर के बेटी छै गई तोरे जकाँ नहि छै कलर घर के बेटी। मैया हमर पे यकीन करू ना, हम पाइ नहीं छुए, एते दिन से छुए छलियै हम अहाँके पाइ कतौ रखल तोहर काम छै रे चोरबा बेटी। चल बता, चल चल, आइ तोरा से क्रिया खिएबो यार। मैं सुनू ना, हमरा जरूरत होते तऽ हम अहाँ से मांग लेब ना, हम चोरायब किया घर में से पाइ? तू चोरेली, मुँह आँखि लगै छौ तोहर चोरनिये जकाँ। तू चोरेली हमर पैसा, उ नहि छै छुबै वाला। हम किया चोरायब अहाँके पाइ? हमरा की जरूरत? हमरा सबटा पूरा बका के देबे करै छी घर में। दे ना लेली तऽ गे, दे ना ओहि मशीन वाला के देबै। मैं हम अपन कसम कहै छी, हम अहाँके पाइ नहि लेली। तू लेली हमर पैसा। अहाँ कोन शपथ खुआबे चाहै छी बाजू ना, हम अहाँके कोइ नहि पाइ छै लेली। छुबै वाला ये दोसर, लेली तोहर तऽ काम दऽ छियै। दियौ ना। देखै छह एकरे काम छियै, मुँह केहन लगै छै एकर। मैं हम नहि लेले छी। हैया देखी, हैया देखी टका ओकरा कैसे गिरले है? तो दे ना गे, देबै मशीन वाला के, आयल रहे घुरा देलियै। दऽ दियौ ना, ये लेने छी तऽ। ये दीदी हम नहीं लेने छी तऽ हम कत्ता से दियै? के लऽ लेतै? ओइ की एकरे चीज चोरबे के बेटी छै, मुँह कान ओहिने लगै छै, चुकुर भुकुर चुकुर भुकुर के जभी की जभी की रे जभी नहीं, हम पाइ नहीं लेलियै। जभी की रे जभी जभी हमरा मारि हाथ तऽ बड़ नीक लगैया, दऽ ना दियौ ना हुआ। ला नहि राखने छी तऽ ला ना। हम नहीं लेने छी पाइ, अरे या। कत्ता से दी? तोरे काम छियौ। हमरा लगा देबही तू? हमरा लगा अपना पैसा पाइ निकालबी तू? नहीं। देखबी तू हमर तमाशा। मैं हमरा अपना लगते पाइ चिंता नहीं चाहिए, हम इनकर पाइ किया लेबै? अरे मुँह केहन लगैया। अरे टका ला ना पहिना, गहूम पटेल के तोरा बाप के कर्जा खाना छौ, घर से घुरा देलियै, कहलियै लए के आबै छै, कहि देना छै, आब एको टका नहि छै हमरा। कतौ रखा गेल होतै नीक जगह नहि देखत ने। सिरौनी मे के रखने रहियै। जभी की नहि देबही? जभी पैसा की नहि देबही? हम नहीं लेने छियै। तू लेने छी रे कलरवा बेटी, चोरवा बेटी, विश्वास हमरा घर करे मे तऽ चलि आ। हम पाइ नहीं लेलियै। कतौ एकटा टका राखै छै ई- ई कते- कते- ये दऽ ना दियौ, लेने छी तऽ मारि खाइत निमन लगैया। देबही कि नहि देबही? हम लेने अच्छा, छियै अच्छा, देबही? दीदी। ला पैसा ला। मैं हम गोर लगै छी हम पाइ नहीं लेलियै ने आ इनकर। देखै छी मोहन के देख लही है। हम नहीं लेलियै ने आ तो पाइ। कर देबो, पीठी ससारि देबो। ला पैसा ला। हम अपन शपथ कहै छियै हम इनकर पाइ नहीं चुनलियै। अरे तोरा क्रिया नहीं लगै छौ। ये मैं गे मैं। चल चल अत गे। गई मैं। गई। गई। पैसा लेल की भेलो? कथी के झगड़ा भेलो? कथी के झगड़ा भेलो? अरे पैसा रखना रहियै 1000 गहूम पटबै वाला के देलम बुझली। हाँ। अखनी आयल रहै तगेदा, कहली चल बौआ हम ने ने आबै छै, ई ले लेलकै। तऽ पहिले टका सुन नहि तऽ दै छै। तू जेना मारी ले दौड़ी कम से बुझी तऽ जे पाइ लेने छौ कि नहि लेने छौ। एकरे काम चाही, मुँह केहन लगे चरवा आ एक बेर भौजियो से पूछ लही ने, भौजियो के। हे ये ओहन बात नहीं बाजू, जते के अहाँके टी शर्ट हन ओहिसे बेसी के महंगा कपड़ा हमर नौकर पेरे है। अरे उ नहि छै भौजी छुबै नौकर आ वाला मालिक के रे। बात नहि छै, अगर लेने छै तऽ दऽ दियौ ने, गहूम पटबै वाला के देतै हम माय। किया लेब हिनका सबके पैसा? 2000 रुपया सौ में सोना के लिट्टी फेंक दस देबै दस हजार रुपया के फेंक गे माय, देबै इहो एक गरीब मिनट घर के बेटी छियै बुझली, हमरा जेबी में एते पाइ रहै छै, आइ तक नहि चोरल के माय गे। एते दिन से घर में माय के पाइ रहै छलै हम एकरे काम छै, एकरे काम छै, उ नहि छै छुबै वाला, एकटा टका नहि छुटै कतौ। गे, इहो नहि लेने हेतौ गे, तू कतौ अपने गिरा लेने बिया, तोरा ध्यान नहि हेतौ रे माय। सिरहौनी लगा राखलियै, सुतल छलियै हमे। हम तऽ पैसा गिरबै वाला लोक, कहियो हमरा पैसा नहि हरायल छै। एकरा हम फसिया देबै इएह लेलकौ। गई माय सुन ना, गई गरीब जरूर छै लेकिन चोरनी नहि छै, चोर चोरनी नहि छै माय गे। गरीब घर के बेटी आबि कऽ हमरा टा चोरनी से हमरा जेबी में से आइ तक एते एते पाइ रहै छै, कहियो नहि माय चोरल के। एक बेर भौजी से तू पूछि लही। कहै भौजी। चोरबा के बेटी एलै हमरा घर में। कटिए देखै छियै अखने हम चलि जायब, हम नहीं ना तऽ कहि दै छी हमरा पर खाली नहि छै शक छुबै करैया। वाला जनकपुर गे, वाली तू कहियो। केना बुझै छी नहि छै छुबै वाला? एक बेर सोना के हार रहतै सोना छू दुनू के शपथ खियाबै लए चल। उहे तऽ कोनो गरीब घर के दस बेटी दस हजार रुपया हमर बाबू उड़ा देती एके मिनट में। भौजी लेने छियै तऽ दऽ दियौ हे भौजी। देखै छियै ये लेना छै जनकपुर नहि वाली छियै लेने। ये नहि भौजी नहि लेल। हाँ नहीं ये आ देखी देखी। तोहाँ जे पैसा लेल हा एको बेर तू तखन से कहै छै एकरा जे तखन से मारलियै हमे ओते क्रिया खाइ छै। सुनू ना, इहा के ढुआ इएह तऽ छियै सिरौनी में हम 1000 दूटा 500 हिया रखने रहियै। हैया देखी, हैया देखी बुढ़िया के ढुआ तोड़ ना, हमरा तऽ भारी पड़ि गेल। दुनिया में गरीब जरूर छै लेकिन माय चोर ये। नहि छै माय। ई तोरा ढुआ ना तखन से बार बार कहै छलै जे भौजी से एक बेर पूछी। हमर पैसे इएह छियै, एकटा टका देखी, लेना के रखने आ भौजी कहै छै हमरा जेबी में से गिरलै पैसा। जहिना हम चौकतलियै देखी तहिना एकरे जेब में से गिरले या तोरा डाँड़ में से गिरलै। गे माय के गै देखा तू धनी घर के बेटी। नहीं ये माँ ये सुनू ना। देखा तू एहन चिकना चल तोहर बड़ी छुछना छै ओकरा जे मारै छलियै। ये देख देख। ये बात सुनू ना पूरिया हे ये वाला ढोआ ना। अयो कहै छलखिन कि लेने ओए के तऽ गिरल लऽ लियौ छलियै ने, तुम लऽ लियौ। धो लेली। चोर नहीं है जोर से बजै छै। सिरहौनी में छलै हँ एकरे काम छै ओहि चोरनी कोई कहतै एहन धनी घर के बेटी एहन चोरनी छै ई तखन तऽ ओकरा कते गजन भौजी केलियै हमे। लोग पिरहन ओढ़न से महान नहीं होइ छै मौजी। भौजी कर्म से लोग महान होइ छै बुझलियै ना। अरे कर्म कह जेहन देना करबै चाही ना जे माय हम ई लेलियो। तोरो तऽ विश्वास करबाक चाही ने तू तऽ ओकरे पक्ष में बजै एगो छली ना। बाप हम आँय? देखै छली छुपबो कर धनी घर के बेटिया काम करै छै केहन। ये माँ एक गोर लगै छै गलती चलू। भऽ गेलै। लोग सुनतै की कहत। जाइ छियौ हमसब बुझली ना एना ककरो पर जल्दी शक नहि करी माय। गरीब माँ, जरूर ये छै लेकिन आब चोर नहि, नहि छै आब माय। नहि करबै, अरे गोर तऽ लगै फर छुपी कतौ चलू। रखबै टका पैसा। नहि। तोरा कहि देना चाही जे माय हम ही लेलियै। गलती भऽ गेलै माफ कऽ दू गोर लगै छियै। कह घर के बाद जे बाजब टोल वाला लोग हमरे ने बाजत देख एकरे अंगना में पुतोह सब चोरनी छै। हम सोचली कथी गरीब घर के बेटी तऽ ओकरा पर तुरंत जै ना हम रखलियै तारा उपरी कए कऽ देखै छियै एना कऽ ई पैसा एना ई पैसा एना तहिना छलै नूरियाल देखी। हैं अखन हम आब गाँव नहि वाला के दैतियै ने। आब नहीं लेबी अहाँ जाइ छै हम टका के मशीन वाला के दे आबै अंगना में बारम्बार तगेदा आबै छै। 10-10 कट्ठा गहूँम जे पटेलकै से बाप के कर्जा खेना छै हमर उ जाइ छै ओकरा देब जे फड़ि जेतै साँझ खिना हमरा अंगना। चोरनिया सब नहीं तऽ केहन सुन्दर आ चलि केहन छुछनर छुछनर भी सब नहीं तऽ हैं एको बेर बाजलै जे टका हम लेना चाह। एगो गरीब घर के एकटा बेटी के हम कते गजन केलियै कते मारलियै बढ़ेने खर्रा झटलियै एकदमसँ की कहै जे हेतै आ एकरा डाँड़मे सब पैसा गिरलै हँ। कहियो ने एकरा हम विश्वास केने रहियै जे एहन हेतै एहन चोरनी हेतै। ओते मारै छियै तब कहै छै दियादनी डा दियादनी कहै छै जे भने ओकरे ना लगै छै। एको बेर कहू ई आइ दिनसँ जे एहन काम करबी तऽ बुझि जाइ एहन काम नहि सीखिहे। अपने घरमे अपने चोर अहाँके बदमाश नहीं तऽ लोगो सुनतौ लैरा ससुरा की कहतौ। आँय जाइ छियै हम ओहि गहूँम वाला के दे आब की दैतियै अखनी हम ई तऽ गड़ा छै हम क्या एहन चोरनी छै ई देखैमे चिकन आ काम छै भऽ कऽ। माँ सुनत ना। हाँ एते जे हल्ला करथिन अगल बगल वाला जे सुनती तऽ दीदी पर हंसते ना जात ना पाई दब। छोड़ दो नहीं बाजे जाइ छियै। चुनिया टुटकी वाली तोरे वजह से तो सुनत ना। जब हमर बाप के एते पर रुपया पैसा वाली छलै एकरा कहि देना चाहिए मैं हम ले लिए। सुनत ना दुनिया में एते आदमी गमीर गरीब छै अमीर छै तऽ सब गरीब चोरे होइ छै। नहीं नहीं होइ छै। से ने हल्ला नहीं करे जाय दे। ए वो कहाँ छुबै छै जाय केना गई चोरा लेलकै 1000 रुपया। हम तऽ रखने रहियै पटौन वाला के देले गहूँम पटेने छै मशीन वाला के देबै। जाउथ ना। माँ ये गलती भऽ गेलै माफ कऽ दू। हम ना हमर बाबू सबे दिन ढोआ दैत रहै छलैया। सुन बाबू जे एतऽ तोहर भैया तऽ माम के लिए चाही ना। गोटे दाम चौके तोहर मामा चलि आबै छौ सुनतौ ई गप की कहतौ। अहाँ सब पैसा मांगै छी तऽ देबे ना करै छियै। आ हमर बाप ने एते धनिक छली से ढोआ धो के छली बस आ देने तऽ तू हमरा। चोराइए लेबही। मैं अहाँ सब नहीं देली तऽ मांगि कथी कऽ लै छै करियै? परछन लोक। मैं सब चीज जोड़ छीट के देबे करै छथिन तऽ हमसब मांगि कऽ कनिये लऽ मोनिये लै पाइ छियै की हमरा से। करबै? ये लो। अहाँ देतियै मंगली ना हम काल्हि खुनी। तऽ रहतियै तब ने देतियै। गहूँम पटबै वाला के देबे ने अपने तोरे दए नहीं देबौ। देलकै ताहि दुआरे हम चोरा लेलियै। गार्जियन के बड़ भीड़ होइ छै। भेलै भेलै। हम कहलियै एकरा जाउ दए ने। देबै तऽ हम मशीन वाला के की देबै। ठीक छै भेलै जाउ। एक सामान गहूँम जे घर में ढुकेबी आ रोटी जे खेबी आ चटनी से वहिना होइ छै। हाँ तऽ दऽ देब दू 1000 के बदला 2000 रुपया बेसी नहीं बोल। खट्टू नहीं तऽ। हाँ, चोरनी, तोरे पे जाते बोलू, जो हमनी बजू तोरा जरे। दीदी भेलै ना हम सब हम तऽ बहिन जकाँ छी एहि घर में रहे। हाँ तऽ बहिन जकाँ चलता मेरे से भंडा फोड़ लेगा। हम नहीं फोड़ली अहाँके नहीं करे के चाही। हाँ ना करे के चाही तऽ कथी करे बुढ़िया के धूप पर दी देखिए ढुआ दिया ना पड़ली क्या मंगलिए बुढ़िया के ढौआ ते कते कंजूस बुढ़िया है 20 रुपया देते रहे 10 रुपया दे गया। दीदी माँ के जोर के लाबऽ पड़ै छै ना तऽ टेंशन तऽ माँ के रहै छै ना। तोरा सबके ढौआ के आदत ना पड़ल हो तू केला तऽ गरीब घर के बेटी छल तू सब। हमरा ढौआ के आदत पड़ल छल हमर बाप सब दिना दै छलै हमर ढौआ। बुझै छी हम बुझै छी दीदी लेकिन की करबै जेहन घर में हम नसीब लऽ ली रहऽ पड़लै ना। चलू बुढ़िया से ढौआ मंगली ना देलकै तऽ हम चोरा लेलियै। चलू ने चाय बनेने छी। प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कर दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।